आशक इजोत में अहाँ के स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन कऽ सकी आ यह जानू कि हमरा जीवन के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत कऽ रहल छी। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवन के मार्गदर्शक ठहरैक। हे प्रभु यीशु है तारन हारा, हे प्रभु यीशु है तारन हारा। यूहन्ना के तार देलो, लाजरस के प्राण बचैलो। यूहन्ना के तार देलो, लाजरस के प्राण बचैलो। मरथा के आश पुरेलो। हमर थिकौं अहाँ बड प्यारा, हमर थिकौं अहाँ बड प्यारा। हे प्रभु यीशु हे तारन हारा, हे प्रभु यीशु हे तारन हारा। सकल निधान करुणा निधि यीशु, सकल निधान करुणा निधि यीशु। कनेक अहाँ इम्हरो नजर फेरो, कनेक अहाँ इम्हरो नजर फेरो। जँ अहाँ नहि देखब त के हमरा देखत, जँ अहाँ नहि देखब त के हमरा देखत। दुखक काल मे के हमरा सेवत, दुखक काल मे के हमरा सेवत। सत्यक बाट देख ल चलू हमरा, सत्यक बाट देख ल चलू हमरा। हे प्रभु यीशु हे तारन हारा, हे प्रभु यीशु हे तारन हारा। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। अहाँक तऽ मालूमे अछि कि हमरा लोकनि एहि पवित्र बाइबल अध्ययन कार्यक्रम में अखन प्रकाशनों के पोथी के अध्ययन कऽ रहलहुँ हैं। आजुक दिन हमरा सब छठम अध्याय के 3 पद सँ लऽ कऽ 8 पद धरि देखब। एहिठाम कोशिश अछि जे ओहि उज्जर घोड़ा पर के बैसल छथि आ एहि बातक लेल तरह तरहक विचार आबैत अछि, मुदा जे बात आबैत अछि ओ तऽ मसीह यीशु के दिस इशारा करैत अछि। ओहि बातक अहाँ भजन 45 और प्रकाशनक पोथी 19 अध्यायक दिस इशारा कऽ कऽ देख सकैत छी। मुदा अधिकांश बाइबिलक विद्वान सहस्राब्दी के पूर्व विचारधारा के छथि, अर्थात अधिकांश विद्वान एहि बातक ओहि बातक दिस मानैत छथि जे उज्जर घोड़ा पर सवार मसीह विरोधी लोक सब छथि। पवित्र पोथी के महान छायाकार सब, महान व्याख्याता सब, महान विद्वान सब एहि बातक कहैत छथि। आर पेंतिकोस्तक दिनक सभक दिस सेहो इशारा कयल गेल अछि। आर यैह अवस्था तऽ हमरो अछि, प्रभु के एकटा महान दास कहैत छथिन। ई बात तऽ प्रभु यीशु मसीह के लेल कने तकलीफ दे भऽ जाइत अछि, किएक तऽ ई तऽ ओ छथि जे मोहरक खोलि रहल छथि आर शीघ्रता मे परिवर्तन आनऽ वला के लेल एकटा घोड़ा के लऽ कऽ ओ एम्हर ओम्हर जा रहल छथि आर एकटा गोटे एहि द्रोही के अयबाक विषय मे गप करैत छथिन। ओ हमरो लोकक अनिश्चितताक अवस्था में आनि दैत छथि और क्रमबद्धाक अवस्था में आनि कऽ एहि बातक व्यक्तिगत रूपे अहाँक सन्मुख में वा हमरा सन्मुख में राखैत छथि। यह तऽ मसीह विरोधी छथि। एहि बातक विषय में एहिठाम पवित्र पोथी के महान विद्वान सब इशारा कऽ रहल छथिन। ई तऽ मसीह यीशु के नकल अछि। ई तऽ ओ छथि जे मसीह होयबा के बहाना करैत छथि, जे आगाँ आबैत छथि। हमरा लोकनि चारू घोड़ा पर सवार उज्जर सवारी के विषय में देख रहलहुँ हैं। हमरा सब अब अखन विश्वासक निरंकुश शासकक दिस गुजरि रहल छी और ई साथ में बड़ आगाँ जा रहल छी। एहि संसारक समस्त राष्ट्र बाधित अछि, कानून व्यवस्था चरमरा गेल अछि आ सरकारक सब नियंत्रण एहिठाम से गायब भऽ रहल अछि, जेनाकि हुनका सभक करबाक चाही। ई तऽ हुनक अयबाक तैयारी अछि। शासनक अवस्था सब ठाम चरमरा गेल अछि। जँ अहाँ दुनियाक दिस ध्यान करबेक, मसीही विरोधी धी तऽ एहि मिलनक जकाँ अछि नहि प्रस्तुत होता। अब तऽ जे हुए शैतानक दूत इजोतक दूतक लऽ कऽ बीच में घमासान होबयवला अछि। हमरा लोकनि एहि बातक सेहो पवित्र पोथी में सीखब। सिंह बड़ दांत नहि रहनि, मुदा ओ सब तऽ बड़ आकर्षक लोक रहथि, जेहन लोकक दुनिया नहि देखने अछि। ई सब तऽ चुनिंदा लोक छलाह। संसार हुनका देख कऽ आश्चर्य करतनि, किएक तऽ ओ सब हुनके नाम सँ औताह। मुदा जहन ओ भार अपना ऊपर लेतथि तहन ई पक्का अछि जे ई बात संसारक लेल नीक नहि हेतैक। ई खाली एहिठाम नगरीक प्रचारकक छाया नहि होइत अछि, ई तऽ ओ होइत अछि जे दुनियाक किछु अलग लोकक हेतनि। ओ स्वयं मसीह होयबाक विषय मे नहि बजताह, किएक तऽ ई बात एकटा बड पैघ विद्वान बाजैत छथि जे अफथाक निदेशक सेहो छलाह। हमरा लोकनि एहि बातक प्रविधि के विद्वान लोकक विषय मे देख रहलहुँ हैं। ओ तऽ मनुखक ऊपर अधिक सँ अधिक हाथ रखबाक लेल जोर देतथि और संसार देशक ऊपर, अर्थात एक देश दोसर देशक ऊपर आश्रित करबाक प्रयास करतैक आ आर्थिक विधा में स्वयं ओ भूमंडल में एहिठाम स्वयं पर निर्धारित नहीं रहता है। विज्ञान मनुखक निराशाक ओहि रीति में आगाँ लऽ जाइत अछि जाहि सँ आर एकटा नव मनुखक उत्पत्ति भऽ जेतैक जे शायद संसारक शांति के प्रयास करता है। संसार एकटा प्रयास करतैक कि एहिठाम शांति भऽ जायक और यह तऽ मसीही विरोधी के मंच होइतेक जाहि के ऊपर हमरा लोकनि ओहि आलोचना के देखब। संसार एकटा और शांति के प्रयास करतैत, मुदा एहि दृष्टिकोण में केओ अखन धरि सफल नहि भेलाह। जेनाकि पवित्र पोथी बाइबिल कहैत अछि कि एहि बातक ऊपर, एहि विषय वस्तु पर केओ सफल नहि भऽ सकैत छथि। ओ नहि तऽ स्वर्ग सँ आ नहि तऽ नरक सँ आयल रहता। हम नहि बुझैत छी जे ओ चिंता करताह आ हमरा सब शांति के प्रयासक लेल अरबों टका खर्च कऽ रहलहुँ हैं वा खर्च कऽ देने छी। जेनाकि हमरा लोकनि आजुक परिस्थिति में एहि प्रतिभूत बातक देखैत छी, किएक तऽ ई ओहि बातक और ओहि चर्चाक दिस मनुख जातिक लऽ जाइत अछि जे शांतिक चर्चा करैत अछि, किएक तऽ शांतिक ऊपर बहुत चर्चा आजुक दिन में भऽ रहल अछि। समाचार पत्र में एकटा संवाद आयल छल जे एकटा स्त्री अपन अरबों टाका शांति के प्रक्रियाक लेल दऽ देने छली, मुदा पवित्र बाइबिल एहि बात कहैत अछि कि टाका सँ शांति कहियो एहि संसार में नहि भऽ सकैछ आ नहि एहि बात सँ विश्व में कहियो शांतिक स्थापना भऽ सकैत अछि। एहि बातक हमरा लोकनि पवित्र पोथीक माध्यम सँ सीखैत छी आ नहि एहि बात सँ लोकक अंदर में शांतिक अवस्था आबि सकैत अछि। हमरा सब लाखों लाख अरबों अरब टाका का खर्च कऽ कऽ एहि बातक प्रयास केलहुँ हैं, मुदा आजुक दिन धरि केओ एहि संसार में एहि धरती पर पूर्णकालीन शांति के स्थापना करबा में सफल नहि भेलाह। पवित्र पोथीक एकटा व्याख्याता कहैत छथिन कि किछु कालक लेल भऽ सकैछ कि मनुख शांति के स्थापना करऽ में सफल भऽ जेताह, मुदा ओ शांति सदाक लेल नहि, मुदा कनेक कालक लेल रहतैक। संसारक एकटा सबसँ धनिक संस्थान संसारक शांतिक लेल अपन धनक खर्च करबाक लेल तैयार छथि आ शिक्षा पर खर्च करबाक लेल तैयार छथि, मुदा एहि तरहक प्रयास बादो में सांसारिक अवस्थाक शांति के मामला में अवस्थित रूप में नहि हेतैक। एहि बातक पवित्र पोथी के व्याख्याता सब बाजैत छथि। पवित्र पोथी बाइबिल कहैत अछि कि निश्चित रूपेण मनुख कहियो सदाकालीन शांतिक स्थापना नहि कऽ सकैत छथि आ जहन मसीह विरोधी सत्ता में आयत तहन ओ शांति के कथाक बात करताह आ स्वयं संसारक एहि बातक सोचबाक लेल शाब्दिक रूपे एम्हर उम्हर कऽ देतनि। अर्थात ओ कहतनि जे अब शांति के स्थापना भऽ रहल अछि, देखियौ चारो कात चारो दिश में शांति व्याप्त भऽ गेलैक। मुदा वास्तविक ई तऽ नहि हैत, किएक तऽ महाकलेशक काल आरंभ एहि रीति सँ होइत। महाकलेशक काल तऽ मेमनाक जकाँ आयत, मुदा ई एकटा शेरक डंकारक जकाँ शांति के अपने आप सब किछु आ सब ठाम समाप्त कऽ देतैक। अर्थात ओ बड पैघ झूठाक जकाँ एहि संसार में आयत आ संसारक तबाही तबाही कऽ देतैक। विश्वास कर अहाँ जा रहल छी, किएक तऽ पवित्र पोथी बाइबिल एहि बातक कहैत अछि। ई सवार तऽ मसीह यीशु भऽ सकैत छथि, मुदा एहि विचार में ई तऽ सत्य अछि जे मसीह यीशु के हुनक अर्थात हुनका सभक बीच में जे मेमना थिकाह, मुदा ओ यहूदा प्रजाति के सिंह सेहो छथि जे दाऊदक मूल थिकाह। ओ एहि बातक स्वर्ग सँ दऽ कऽ एहिठाम लऽ कऽ आबि रहल छथि। आर एहि चारटा सवारक विषय में हमरा लोकनि एहिठाम देख रहलहुँ हैं जे उज्जर घोड़ा पर सवार छलखिन, किएक तऽ बहुत लोग हुनका मसीह यीशु के रूप में देखैत छथि। अध्याय 19 में मसीह यीशु पर अर्थात मसीह यीशु के बड़ स्पष्टता के साथ बताओल गेल छनि, मुदा एहिठाम एहि चिन्ह पर एहि पहचान पर बड़ स्पष्ट नहि छथि जे ई की कहैत छथि जे ई तऽ मसीह यीशु नहि, मुदा हुनक नकल करऽ वाला केओ और छथि। बहुत विद्वान सभक मत एहि तरहक छनि। दोसर मोहरक खोलनाइ आ जे घोड़ा पर सवार छथि, आ जहन ओ दोसर मोहर के खोललाह तहन हम दोसर प्राणी के ई कहैत सुनलहुँ। आ फेरू एकटा आर घोड़ा के ओ निकासलाह जे लाल रंगक छल। हुनक सवारक ई धिक्कार देवल गेल छलनि जे धरती पर सँ भेल कऽ एहिठाम दऽ कऽ आबैत, जाहि सँ लोक एक दोसर गोटे के वध करेक, आर हुनका एकटा बड पैघ तरवार देवल गेलनि। प्रकाशनक पोथी तकर 6 अध्याय 3 पद आ 4 पद में हमरा लोकनि एहि बातक देखै छी। आ जहन ओ दोसर मुहल खोललाह तहन हम दोसर प्रजाति के कहैत सुनलहुँ हैं जे जाउ। एहि तरहक एकटा दोसर घोड़ा जे एकदम लाल छल बाहर आयल आ हुनका ई अधिकार देवल गेलनि जे अहाँ संसार सँ शांति के लऽ लियौक, आ जाहि सँ ओ विवेक विहीन भऽ जायक, एक दोसर गोटे के मारेक आ हुनका सभक खूब सताबेक पैघ आ नीक तलवार हुनका देवल गेलनि। पहिल सवार मसीह यीशु नहि भऽ सकैत छथि, किएक तऽ जहन ओ एहि धरती पर शांति अनताह तहन ई शांति पक्का हैत, सदा कालक हैत। कने कालक लेल हुनक शांति एहि धरती पर नहि रहतैक, किएक तऽ पिता जाहि बात करै छथिन तकरा ओ पक्का कऽ दैत छथिन, अर्थात पक्का करै छथिन। आ ठीक तऽ यैह बात अछि जे घोड़ा पर मनुख आबैत छथि, एहिठाम ओहि बातक दिस इशारा करैत अछि जे ललका घोड़ा पर जे सवार छथि ओ युद्धक दिस इशारा करैत अछि, अर्थात संपूर्ण संसार युद्ध में तल्लीन भऽ जेतैक। आ जे शांति के उज्जर घोड़ा पर सवार आनैत छथि ओ अस्थायी अछि आ बड कम दिनक लेल छथि। मसीह विरोधी शांति आनैत छथि, किएक तो शासक बनि कऽ औताह आबैत छथि आर हुनक शांतिक ओ काल बड कम दिनक लेल हेतैक। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम पवित्र पोथी सँ संग्रहित कऽ कऽ समाहित कऽ कऽ देख सकलहुँ हैं। यशायाक पोथी तकर 57 अध्याय तकर 21 पद में एहि बातक अहाँ देख सकैत छी। आर पवित्र पोथी के ई बातक निश्चित रूपेण पूरा भेनाइ आवश्यक थिक। दुष्ट लोकक लेल शांति नहि अछि, हमर परमेश्वरक यह वचन छनि। यशायाक पोथी 57 अध्याय तकर 21 पद में हमरा लोकनि एहि बातक देखै छी। ई तऽ वास्तविक में शांति नहि छल वा नहि अछि, जाहि बातक हमरा लोकनि एहिठाम देशक लोकक कहैत सुनैत छी। अर्थात हमरा लोकनि सहस्राब्दी के कालक विशेष पूर्व के कथा के देख रहलहुँ हैं, किएक तऽ संसार में तेसर विश्व युद्ध होयबाक बात अछि वा होमऽ जा रहल अछि। एहि बातक दिस बहुत लोग घोषणा कयने छथि, बहुत लोग भविष्यवाणी कयने छथि। मसीही विरोधी बड आश्चर्यजनक जकाँ एहि संसार में आबि जेता आर ओ सब शांति के अनबाक बातक विषय में दावा केनाइ शुरू कऽ देतैथ। आ तकरा बाद घोड़ा पर सवार भऽ कऽ युद्धक बिगुल फूकल जेतैक आ पुनः समस्त धरती पर युद्ध आरंभ भऽ जेतैक। आर यैह एहि अर्थ में विश्व युद्ध हैत। दोसर गप में आर यैह सही अर्थ में विश्व युद्धक रूप में हेतैक वा वास्तविक विश्व युद्ध हैत। आब ई नहि कहियौ जे पूरा भऽ गेलैक। आ ई सबटा भविष्यवाणी पूरा होमय जा रहल अछि, अर्थात भविष्य में पूरा ई बात होइते। तेसर मोहरक खोलऽ में जे कार घोड़ा छल ओ सवार छलखिन आ जहन ओ तेसर मोहर के खोललाहा तहन हम तेसर प्राणी के ई कहैत सुनलहुँ है जे आउ। हम नजर कैलहुँ हैं आ देखलहुँ हैं जे एकटा कार घोड़ा अछि और ओकरा ऊपर एकटा सवार एकटा आकारक रूप में सवार छथि, अर्थात एकटा तराजू छनि हुनका लग में। और हम ओहि चारो प्राणी के बीच सँ एकटा शब्द ई कहैत सुनलहुँ हैं कि दिनहारक शेर मरि गयो आर दिनहारक दिन शेर जाओ मुदा लेल और दाखक बनि कऽ एहिठाम नहि करब। प्रकाशनक पोथी 6 अध्याय तकर 5 पद में आर 6 पद में अहाँ एहि बातक देख सकलहुँ हैं। आ जहन ओ तेसर मोहरक खोललाहा तहन हम सुनलहुँ जे एकटा जीवित प्राणी ई बाजऽ लगला, अर्थात ई बाजऽ लगलाहा कि आर हम एकटा कार घोड़ा पर सवार छलाहा। आ यूहन्ना पुनः कहैत छथि कि हम सुनलहुँ आ देखलहुँ हैं जे ई बात ओ बता रहल छलथि जे एहि बातक ओ जानैत छथि। कार घोड़ा पर ओ हुनक ओ एहि बातक बताब सकैत छथि बा बताबल जा सकैत छै। एहि बातक अहाँ देख सकैत छी जर्मयाक पोथी तकर 4 अध्याय तकर 28 पद में, बिलाप गीतक पोथी तकर 4 अध्याय 8 पद आ 9 पद सेहो हमरा सब गोटे के एहि बातक पढ़ाबैत अछि। मुदा अब हुनक रूप अन्हारो सँ बेसी काच अछि, ओ सड़क पर चिन्हल जाइत अछि। हुनका चमड़ा हाड़ में सटि गेल छनि आर लकड़ी के समान सूख गेल अछि। तलवार सँ मारल गेल भूख सँ मरल सँ बेसी नीक छलाह जिनक प्राण खेतक उपजा बिनु भूखक सूखल जाइत अछि। बिलाप गीतक पोथी 4 अध्याय आ तकर 8 पद में आ तकर 9 पद में अहाँ एहि बातक पढ़ि कऽ सत्यापन कऽ सकलहुँ हैं। कार घोड़ा संसारक ऊपर बड पूर्व संसारेक सुखाड़ एबाक विषय में कहैत अछि। हमेशा युद्ध भेलाक बाद अचानक एहि तरहक अवस्था आबि जेतैक। एहि बातक हमरा लोकनि यूनानी भाषा के इतिहासकार के देखैत छी, ओ एहि बातक विषय में अपना हिसाब क, अपना बात क, अपना अभिव्यक्ति क दैत छथिन। एहि काजक ओ बतौने छथि कि संसार में सब ठाम अकाल भऽ जेतैक। मत्ती रचित सुसमाचार तकर 20 अध्याय के 2 पद में एहि बातक बताओल गेल अछि। अहाँ बाजि सकलहुँ हैं एहि बातक दिस इशारा कयल गेल अछि। आ एकटा आबऽ वाला काल जे मनुख अपन परिवारक संगे जा सकैत छथि, अर्थात एहिठाम लोकक अमलक आदत भऽ जेतनि आर ओहि युग में धनिक लोकक वस्तु अछि आ ओ सब एहि बात सँ बड़ आनंद उठाबैत छथि। आजुक युग में ओ अपन कथा के एहि बातक रूप में बतौने छथि। ओ एहि बातक एहि दिन में खोलि देताह आ धनिक लोक तऽ अपन कथा के बड़ कड़ाई के साथ, बड़ घमंडो के साथ, बड़ घमंडीक रीति सँ इस्तेमाल करतथि। अब हमरा सब बड़ स्पष्ट रूप में एहि बातक देख रहलहुँ हैं जे द्वितीय विश्व युद्धक धनिक लोग खाली समस्त बातक आनंद उठा सकैत छलाह, मुदा बाद में ई सबटा बात आम लोक के चीज भऽ गेलनि। जेना कि हमरा लोकनि आजुक युग में देख रहल छी कि मनुख आनंद तऽ उठाबैत छथि, मुदा हुनक आनंद वास्तविक आनंद में नहि छनि। जँ अहाँ केकरो धनिक से पूछबै कि अहाँ आनंदित छी, तऽ हम कहब कि बेसी सँ बेसी लोग अहाँ से यह बजताह कि वस्तुतः वास्तविक आनंद हमरा लग में नहि अछि। ओ सब आरामक जिंदगी बिता तऽ रहल छलाह, मुदा वास्तविक आराम हुनका सभक लग नहि रहनि। चारि मोहरक खोलनाइ आ तकरा बाद हमरा लोकनि देखै छी जे घोड़ा पर सवार एकटा सवारी छथि। आ जहन ओ चारि मोहर के खोललाह तहन हम चारि प्राणी के शब्द के ई कहैत सुनलहुँ हैं, आउ। हम नजर कयलहुँ हैं आर देखियौ एकटा पियर जकाँ घोड़ा अछि आर हुनक सवारक नाम मृत्यु छनि आर अधलोक हुनक पाछाँ पाछाँ छनि आर हुनका धरतीक एकटा चौड़ाई आ ई अधिकार देवल गेल छनि आर अकाल आर मरी आ धरतीक वन पशु के द्वारा लोकक मारि देक। एहि बातक अहाँ देख सकलहुँ हँ प्रकाशनक पोथी 6 अध्याय तकर 7 पद में और तकर 8 पद में। आ जहन ओ चारि मोहरक खोललाह आर हम चारिम शब्दक सुनलहुँ हँ जे ओ एहि बातक अर्थात स्वरक कहैत छथि। ओ कहैत छथिन जे जाउ। आ जहन हम नजर कयलहुँ हँ तहन ओ विचारक संग अर्थात ओ पियर रंगक छलाह आर ओ तऽ एहि बातक बतावल जाइत अछि आ हुनका नाम अर्थात हुनक नाम मृत्यु रहनि आ लोक हुनक बातक कहैत छथि। एहिठाम एकटा विपरीतार्थक विधा अछि जे जनसंख्याक बड़ हिस्सा, अर्थात अहाँ बाजि सकलहुँ हैं इस संपूर्ण धरती के एकटा बहुत पैघ हिस्सा जे मनुखक अछि, ओहि काल में कोनो ने कोनो रीति सँ एम्हर उम्हर दबा देबल जेतैक। आ दिन आबि रहल अछि जहन एहि बातक रोकल नहि जा सकतैक। मृत्यु हुनक नाम सँ रहैक। एहिठाम हुनक मृत्यु के व्यक्तिगत कयल गेल छनि आ हुनक मृत्यु बड़ जोर देवल गेल अछि, अर्थात हुनक मृत्यु के ऊपर बड़ जोर देवल गेल छनि। हुनक युद्ध पर जोर बेसी नहि देवल गेल छनि। सवारक नाम मृत्यु देवल गेल अछि। एहिठाम बेसी बात दैहिक मृत्युक संगे जुड़ल अछि। एहिठाम आत्मिक ऊपर, अर्थात आत्मिक मृत्युक ऊपर बहुत बात जोड़ल नहि गेल अछि। मुदा मनुख मात्रक लेल तऽ ई बात बड़ सामयिकी अछि। मृत्यु तऽ एकटा दैहिक प्रक्रिया अछि आ जहन कि मृत्यु दैहिक आगाँ लऽ जाइत अछि, अर्थात दैहिक एहिठाम सँ आगाँ लऽ जाइत अछि जतऽ आत्माक आबि गेनाइ आ तकर चलनाइ मनुखक जिंदगी में होइत छनि। रोमियोक शाब्दिक अनुवाद हमरा लोकनि एहि बातक 5 अध्याय के 14 पदक एहि तरह देखल जा सकैछ। एहिके बादो आदम सँ लऽ कऽ मूसा धरि, कने ध्यान दियौक, एहि बातोक लऽ कऽ एहिके बादो आदम सँ लऽ कऽ मूसा धरि मृत्यु एहि लोकक ऊपर राज कयलाह, जे ओ एहि आदमक जे ओहि आबऽ वाला बालकक चिन्ह अछि अपराधक जकाँ पाप नहि कयलाह। रोमियोक पोथी 5 अध्याय तकर 14 पद में हमरा लोकनि एहि बातक देखै छी। जँ अहाँक लग पवित्र बाइबिल अछि तऽ अहूँ पढ़ि कऽ एहि बातक सत्यापन कऽ सकलहुँ हेँ। आब सवाल अछि जे हुनक समान के छलाह? आदमक जिनका अयबाक रहनि जे अबैया छलाह, हुनक नाम मृत्यु छल और मुखिया हुनक स्मरण करैत छथि। मुखिया शब्दक अनुवाद दुर्भाग्य सँ नरकक रूप में कयल गेल अछि। आ जेना कि लूकाक रचल सुसमाचार 16 अध्याय के 23 पद में बताल गेल अछि, ओहिठाम धनिक मनुख और लाजरक विषय में हमरा लोकनि देखैत छी। हमरा सब पढ़ैत छी, किएक तऽ हमरा लोकनि धनिक आ लाजरसक कथाक विषय में बड़ नीक रीति सँ अवगत छी। और अधलोक में ओ पीड़ा में पड़ल अपन आँखि के उठौलथि आ दूर सँ अब्राहमक गोद में नजर कऽ के देखलाह। लूकाक रचल सुसमाचार 16 अध्याय तकर 23 पद में हमरा लोकनि एहि बातक देख सकलहुँ हैं। नरक एकटा बड़ खराब स्थान अछि। एकटा दैहिक मृत्यु के साथ चलैत अछि जे आत्माक विधा पर चलल जाइत अछि। दोसर शब्द में आ मृत्यु दैहिक लऽ के जाइत अछि, अर्थात मृत्यु के बाद मनुखक देही स्थूल भऽ जाइत अछि, अर्थात एहिठाम ओ दैहिक मृत्युक विषय में गप कऽ रहल छथि। ओ स्थान जतऽ हरायल मनुखक आत्मा छनि, अर्थात जतऽ हरायल मनुखक आत्मा जाइत छनि। प्रभु यीशु मसीह ओहि बाट दऽ कऽ जाइत छथि। रोमियो पोथी 5 अध्याय के 14 पद में संत पौलुस मृत्यु के व्यक्तिगत बना दैत छथि आ ओ पापक ओहि प्रकोष्ठ में देखैत छथि आ ओ एहि बातक ऊपर जोर दैत छथि, पाप और मृत्यु एहि संसारक प्रवेश पाबि जेतैक, अर्थात पाप आ मृत्यु एहि संसार में प्रवेश पाबि जेतैक आ ठीक ओहि काल में ओहिठाम मृत्यु पापक परित्याग कऽ देतैक। आदम सँ लऽ कऽ मूसाक काल धरि मनुख यह पाप नहि कयने छलाह, जाहि धरि ओ पापक एहिठाम सँ लऽ कऽ लऽ जाइक, अर्थात मनुख सँ पाप ओहि काल सँ भऽ गेलैक जहन ओ पिताक आज्ञा के नहि मानलखिन, आ नहि तऽ हुनक पापक अवस्था खाली प्रबंधकक विधा में रहैक, किएक तऽ आदेश एहि तरहक नहि देबल गेल रहनि। मुदा एहिके बादो यह एकटा काल छल आ जहन मनुख पाप कयलाह और मरि गेलाह, आदमक पाप हुनक पाप नहि बनि गेलनि, ओ मनुख छलाह आ जेना कि ओ मुअलाह, जेना कि आदम मुअल रहैत, एतऽ धरि जे बाढ़ि में सेना सब सेहो मुएत छथि। मृत्यु के मिला कऽ दोसर गप में मृत्यु के मिला जुला कऽ 3 प्रकारक अर्थ विधा में बांटि सकैत छी और एहि बात सँ हमरा सब अनेरे प्रतिबद्धता में नहि जा सकलहुँ हैं। हमरा सब मृत्युक अर्थक खाली दैहिक में जोड़ि कऽ बेर बेर देखैत छी, अर्थात हमरा सब मृत्युक विधा के बेर बेर दैहिक मृत्यु सँ जोड़ि जोड़ि कऽ देखैत रहैत छी। प्रथम ई तऽ दैहिक मृत्यु अछि, ई मनुखक लग में आदमक पापक कारणे आबैत छनि आ तकरा बाद हमरा लोकनि आत्मिक मृत्यु के विषय में देखैत छी। आ दोसर अछि जे आत्मिक मृत्यु के रूप में जानल जाइत अछि, जे एकटा अलग प्रकारक के अलगाव अछि और ओ सब परमेश्वरक विरोधी में थिकाह। हमरा सभक लग में आदमक मृत्यु वाला स्वभाव अछि और एहि कारणे हमरा सभक स्वभाव ईर्ष्यालु, घमंडी, दोसरा के छोट देखऽ वाला बनि गेल अछि। ई विधा जतेक लोग उद्धार पावल लोग छथि हुनको संग में एहि तरहक स्वभाव छनि। जँ केओ बजता जे हम उद्धार पाबि गेल छी आर ई स्वभाव हमर समाप्त भऽ गेल अछि तऽ हम कहब जे झूठ बाजैत छथि। प्रभु के एकटा महान विद्वान अर्थात पवित्र पोथी के एकटा महान विद्वान अपन विचार व्यक्त करैत एना कहैत छथि कि मृत्यु मनुख के जरूर डेरा दैत अछि, मुदा एहिके बादो उद्धार पाबल लोक सेहो नहि सम्हरैत छथि आ हुनको से बेर बेर पाप होइत छनि। एतद रोज रोज प्रभु के संगे रहनाइ बड़ जरूरी अछि। तेसर और अछि आनल कालक मृत्यु, आ जे परमेश्वर सँ अनंत कालक लेल आबैत अछि। दोसर गप में तेसर मृत्यु अछि अनंत कालक मृत्यु, जे मनुख के सदाक लेल परमेश्वर सँ फरक कऽ दैत अछि। जाबे देर मनुखक छुटकारा नहि हैत, ई बात तऽ बड़ सही अर्थ में मनोयोग अछि, अनुकरणीय अछि, अनुकरण कयल जा सकैछ। ई तऽ दोसर मृत्यु छल। आ एहिके बाद हमरा सब आगाँ 20 पद में तकर 14 अध्याय में देखै छी, ओहिठाम पावल जाइत अछि पाप जे केओ करैत छथि ओ परमेश्वर के आदम सँ अलग कऽ देने छथि, किएक तऽ परमेश्वर के लोग जहन पाप कयलथि तहन पिताक लग सँ ओ हुनक छुटकारा भेलनि। अर्थात पाप मनुख के पिता सँ अलग कऽ देलकै, सोझ गप में अर्थिया भेलैक। आ जे ओहि काल में खाइत पियैत निश्चित रूपेण एम्हर उम्हर जेताह, निश्चित रूपेण ओ पिताक लग में नहि रहतैत, आ जे ओहि काल में छथि ओ निश्चित रूपेण मरि जेताह। उत्पत्ति पोथी 2 अध्याय तकर 17 पद में एहि बातक बड़ बढ़िया रीति सँ बतौने छथि। आदम ओहि काल के घटनाक्रम छथि। हमरा लोकनि आदमक जिंदगी के विषय में देखलहुँ हैं, पढ़लहुँ हैं, अध्ययन कयलहुँ हैं। हमरा लोकनि जानैत छी कि ओ 900 बरख धरि सँ बेसी एहि दैहिक शरीर में जीवित छलाह आ तकरा बाद हुनक मृत्यु भऽ जाइत छनि। ओ आत्मिक रूपे मरि गेल छलाह। ओ परमेश्वर सँ धोख कऽ भागि गेलाह आ हुनक हृदय में परमेश्वर सँ होबय वाला इच्छाक प्रतिगामी स्वरूप के नहि देखैत छनि आ यह कार्य स्वरूप हुनका ओहिठाम सँ अलग कऽ दैत छनि जे दैहिक मृत्यु के दिस इशारा करैत अछि। आ ई मृत्युक डंक तकरा बाद मनुखक परिवार में आबि गेलैक। अर्थात आदमक पापक कारणे मृत्युक डंक समस्त मनुख परिवारक बीच में आबि गेलैक। आ यह बात मनुखक खसा दैत अछि आर मनुख के परमेश्वर सँ अलग कऽ दैत अछि। हमरा बा अहाँ शांति के साथ परमेश्वरक संगे चलबाक अछि। हम देखलहुँ कि हमरा लोकनि कोना परमेश्वरक संगे शांतिक साथ चलि सकैत छी आ कोना क एहि दैहिक मृत्यु सँ, अनंत कालक मृत्यु सँ स्वयं के फरक कऽ सकलहुँ हैं। अब आजुक अध्ययन हमरा एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ। दोसर दिन दोसर कार्यक्रम में अहाँ सँ पुनः भेंट हैत। पाती लिखैत रहब, बिसरायब नहि। यीशुक नेह अहाँक जिंदगी में बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।